दाई गे, हम आ तोहर जीजाजी आ रहल छियै। ओकरे दुनू गोटा के आबऽ के खुशी में आइ हम मुर्गा बना रहल छी। पल में नहीं मन लगैया, चदकन ओकले याद अबैया, की बतैयौ यार ले हमला भ गेल प्यार, की बतैयौ यार ले हमला भ गेल प्यार। किचन पर छियै, पढ़ि के जा रहल छियै आब घर पर। मैं खाना बनेने हेतै, खेबै आ छोड़े छुति लेबै। हँ, आब पलङ्गमे एको रत्ती दिक्के नहि लागैत रहै छै। ये कनिया आ गेलू? की भेलन? ये कनि सब्जी लिअ, उतारू ने। अहाँ बाबूजी दुनू दियादनी बाँटि लेब सब्जी। हमरा नहि चाही सब्जी उब्जी, हम अपन खाना बना रहल छियै, हमरा नहि चाही सब्जी। खाना बना रहल छियै? हाँ, हम नहि खेबै हरा सब्जी, हम मुर्गा बना रहल छी। सब लए बनै छै? कोइ लए सबके ठिका लऽ कऽ चलै छियै हम। हम अपना लए बनबै छियै, अपन दीदी ला, जीजाजी ला। हमर दीदी आ जीजाजी आबैया। खाली ओकरे सब लए बनै छै, हमरा सब लए नहि बनै छै? हिनका सब ला हरा सब्जी देलखिन हँ ने, अकर बड़की पुतोहु बनेतै ग, हम नहि बनेबै। ई की बाजि रहल छियै? सही कहै छियै। अखन थोड़े अलग छियै से अलग बनबै छै खाना सब। आइ ये कनिया, अभी सब कोई तऽ साथे छियै ना, तऽ साथे में ने खाना पीना बनतै। सब कोई सम्मिलित छलियै हन, लेकिन आब नहि रहबै, आब हम अलगे खायब। ओना हम अपन घर वाला के कहि देने छियै गैस चूल्हा सब खरीद देला, अलगे बना कऽ खायब हम। तब जे मन होत से खायब, चिकन रे, मटन रे, मुर्गा रे, अंडा रे, मछली रे, जे मन से खायब। ई की बाजै छी अहाँ? तऽ अपने कहले भऽ जेतै। बाबूजी, हाँ? सब बात के एक बात, हम सम्मिलित नहि रहबन, हम आइ से अखन से अलग खेबन। आइए कनिया, देखा। कैसन बात होइ छै? एगो हमर बेटा छै, एगो हम छै, एगो बाबूजी छै। हम सब क्या पीस खेबे करै छियै उएह से ने। कहिया एते अथी होइया? हमरा वैसा नहीं मतलब है, कते हाँ। खाइ छथिन, नहीं खाइ छथिन। हम केकरो नौकर ना के चूल्हा लग में जरि के बना के दिए तऽ खैते। और तऽ इएह मे दुनू गोरा मिल के बना लिअ, एहिमे की बात बाबूजी छै? देखती तऽ एते दिस सब कोइ तऽ साथे में छलै, हाँ, कहाँ हाँ। कहियो अलग अलग बात भिन उन के भेलै कहियो? आँय हमरा आया। साथ में नहीं रहे के, बस उ सब्जी अहीं राखि लिअ, जाओ। बाप रे बाप, एहन नहि हम देखलहुँ। बाबूजी। हाँ, की कहू? जाय देथिन, छोटकी के जे मन है से अपन करतै, मीट खतै, मछली खतै, एकरा पैसा हेतै जे मन हेतै से करतै। हमरा अपन नून रोटी जुड़तै ने, नून रोटी हम खायब। हम केला जब झगड़ा लड़ाई करे लागी? हम हाथे पैसा कौने जाय झगड़ा लड़ाई करे लागी? नीक लुकत बना के खायब, हम अपन नून रोटी खायब। चलथिन, जरना लिए अबै छियै दूरा पर से। हाँ, कते अथी भऽ गेलै। हँ, एहन कसाई नहि हम देखलहुँ। हँ हैं? चलो। ककरो कोइ नहि के कनि खिया दै छै बुढ़ो। बुढ़बा बेसी ऐसे पटका अथी पटका छै। लोला राखि देबो हम, लोला राखि देबो, भऽ गेल की हम। हैं? बड़का बड़की पर माया दरिया घाट के फंसल छै, बड़की से फंसल छै। चलत ना बाबूजी? केना कथी ने अथी सुनै रहतै छथिन? दया के मे की बात छै? आँय? कहै छी। चलत ना, ओनाहिते छोटकी के मन बड़ू हो गेल है के जे मन होइ छै से बोलै। देखै छै गमक से मोन मे के ललचाइए। चलथिन ना, मन ललचाइ छै तऽ चलथिन, जरना उरना लियाब छै, बर्तन सब मीजे धोइ के है के दूरा पर रखल है के। बड़ा बुढ़वा के मन करे है चिकन खाके, चिकन मुँहे में सबके जारी लगा देब, टाटी लगा देब। अते प्रेम सब बनबै छै अपन दीदी ला, जीजाजी ला, अयतै तऽ अपना हाथे से खुएबै। कते दिन के बाद अबै। हाँ, की होय बुढ़वा बुढ़ौरा ला या मौगिया ला, आ एकरे बच्चा ला बनबै छै मरबा हेन दऽ कऽ। अपन गेल अपनौती में अपन पादल के। मैं गई ये, हम चलि एलियै ट्यूशन से पढ़ि के। कहाँ छी? बुझा गोलो में नहि छै, गेलै तऽ गेलै कतऽ? आँय, चाची की कहि रहल छै? छोटकी चाची ये, ये खाना बनबै छियै? कथी बनबै छियै? गम गम कोले अले तुलकी, ई तऽ मुर्गा के टांग है ये। चाची, मुर्गा बनबै छी अहाँ ये? हाँ। अरे चली के त्या ते गम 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 कोले चले जे कि अंगना एलिए कि गम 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 कोले लगले। हाँ, अलो चली के चाची ये, ई लेग पीस हमरा दऽ दिया ने ये, अखन ते खा लै छियै। आ देबै हमरा? अरे के ये कते आए ये? छोड़ू एकरा पहिले, छोड़ू एकरा पहिले। हम बना दै छी। आ छोड़ू एकरा। ओ होय नहीं गे है नर न, जरा पेट फुल्ला दियो और हमरा नहीं आछ लगवावे के, हम बना लेब। चाची जा अपन माय लग में। आ ले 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 ले, हमर छोटकी चाची है। हाँ, छोटकी चाची या, छोटकी चाची या भाग जाके मरबा रहन धाके। अपन गेल अपनौती में, पाद गेल पितियौती में, से नहीं हम करे छी। भाग जा। अरे चली के केहन बात बाजलक के, के पाइ देलकै ये? अहाँ के माय। एना क्या बाजलू ये? हमर माय दियो क्या को बाजलू? दियो ओनो के बजलिए, माय के नाम लेलको ने, खराब लगल यो। हाँ। जा, माय लगे भाग, उठ उठ, चल चल, हट हट। ए ये छोली धिपले गाइ देबै हम हां भाग हमारा से कि हम चाची ये मुर्गा खेबै ये लेग पीस खेबै ये एकरा लाल नहि छै मल्ला जला ये भाग जख मुंह पोता ठीक छै अहाँ नहि देबै तऽ की भऽ गेलै हम जाइ छियै एखन तऽ मायके कहबै हमर माय आनि देतै मुर्गा देखबै दू बढ़िआँ से किलो 2 किलो आनि देतै एकर हुआँ ये 2 किलो आनतै ये आ बनेबै तऽ अहाँके बिलाइ जकाँ मुँह ताकायब पिचु पिचु कऽ के हम ने हां पिचु पिचु कऽ के बहु पोता कहि गंजन पिचु पिचु कऽ के भाग के आ देखा दै छियै मायके हम जाइ छी कहै लए। बड़का एकर माय आनि दे वाली है के 4 किलो खरीद के तेना माय के गल के कहले जो भाग भग जा कि हम ओते प्रेम से बनौली है जी दीदी ला जीजा जी ला कि तोरे सब ला। ओते देर भऽ गेलै, हमर मुर्गो बनि गेलै, अखन तक दीदी और जीजाजी नहीं एलै। पता नहीं कहाँ रहि गेली दुनू गोटे। देखलखिन बाबूजी, छोटकी केना बोललै? आँय, अभी हिनकर बेटा जे बाहर गेलै ने, काम काज नहि लगै छै आ ओ जे हमरा कहै छै भीन होकर खाय लए, हम कतऽ से खेबै? आँय। ओकरा कनि पाइ भऽ गेलै ने से घमंड भऽ गेलै। आँय, आ नौकरी छै तैं कनि छहर महर करै छै, तैं दोसरके देख के ई अथी छै, तैं अलग होइके अथीमे मोनमे सोचि लेलकै। कई गोटन छियै? आँय, एगो हमर बेटा छलै, एगो हम छलै, एगो ई छलै। एखनो गो बूटी दे देतै, हमसब अपन खा लेती। आँय, आ तब केना जाके हमरा कहलकै अलगा बना के खा? तऽ आब हम हमहूँ कथी कहलियै करब? कि नहि खालियै से कहू? आँय, आ सामनेमे हमरो नहि बुझायल। गे। हाँ। की कहले छी? बर्तन धोइ छै बेटा, पढ़ के चलि हाँ अयला। तू बोलते ना मटकी दू। हम मक्कई ने लिया बलि का ले लिए। तऽ कहाँ छलियै? अंगना में चलिए, तोला खोजे चलिए, तू बैठबे नहीं केली। रे बाबू, हमर पता है, बर्तन धोइ ला चलि एलियै एता पर दूरा परे। तू ओते बोलते दी और तो चुटकी चाची के तो खाली हम मुर्गा बनबै आ मंगलिए चकल के की भागला कि नहीं भागला त हमरा एक किया कॉफी गेली मार मांगे? बैठा। किया गेली मांगे ला तू? आय। आगे। देखलखिन बाबूजी, एकरा मना करे न चले न जे उ कुछो कर दे त नहीं जाला मांगे। तोरा खुद मना केने छलो तऽ तू किया गेलही? आयो दादा, तू यहाँ कहा आय चली? कहियो बनले अल्लाह खाना? आय आय चाची अपने मन से मुर्गा बना लाल छै त ओइमे हम मांगबै त देते नहीं हमरा? आब ओ तेहन भऽ गेलै ने, साफ कसाई भऽ गेलै हँ। हमरा एहन एहन के डाँटि देलकै तऽ तू कते देर छी? तैयो हो कन। हाँ। तैयो तू यहाँ बुझा। कथी एक साथ बुझबै? खाना बने न। एक साथ खाना अब नहीं बनै छै। उ कहै छै हम साथ में नहीं रहबै, अलगे बना के खाय ला। तऽ तू हमरा पेरबे? आँ। ओकरा ना, पाइ तऽ भऽ गेल छै। चल ना, उ बनबे त तू पैसा लेके आ चल ना, चौक पर से मुर्गा आनि ले छी। रे बाबू रे। हमरो बना के दे ना मुर्गा, हमरा चौक लागल ये खाय ले। कतऽ से देतौ से कह। रे बेटा रे, हमरा हाथ में एको गो रुपैया नहीं, हम कहाँ से मुर्गा ला के तोरा दियो? तू कहता बाबूजी देखे छथिन, बाप गेल बा काज करे बाहर, ओकरा काम काज नहीं लगै छै। फोन कइने चले जे हमरा काम काज नहीं लगै, कंपनी बंद हो गेलै। कहाँ से हम मुर्गा लावे दै छी? चाची के ना कोई चल के बना के खाय ला। आगे त मुर्गा पूजे नहीं वाला तू बनेबी? नहीं छे? आ। मुर्गा नहीं बनेबी तू? कतऽ से बनेतौ से कह। खाइ छी अपना सबके नून रोटी खाइ छी सब, मुर्गा के देखबी, दोसर के देखबी? दादा ओ, तू यहाँ पाइ दाग न। हमरा कतऽ से होतौ से कह। आब बूढ़ टूर भेल तऽ बेटा कतऽ रे। से हमरा होतौ? जाओ बाबू हमर, जावे बैठ के पढ़ी आराम से। हम आबै छी बर्तन धो के आ तब बना देबो भिंडी के भुजिया, रोटी बना देबो ने बाबूजी? की करबै, जएह छै घरमे हरा। मुर्गा नहीं बनेबी? मुर्गा बना दो अपना बेटा के। पापा पैसा भेजते ना तो बेटा ला बहुते मुर्गा ला के बना दे, बेटा के खियाब जाओ। हमरा कते दिन से चौक लागल है अगन मुर्गा के। अब मुर्गा नहीं बनेते मटकी? कते कानै छी बच्चा। जाओ बाबू हमर, जाओ। बच्चा के तक नहि देलकै। नहि कर, कखनो नहि कर। दया रहलै? जाओ। बोलबो नहीं कलबे, हम चोद लेबै। पढ़िए। ने बौआ, पढ़िए रो। देखै छथिन बाबूजी, अब बच्चा जिद्दी कऽ के बैठ गेल। आब हम की करियै? हमरा तऽ किछु नहि फिराएगा। ए साली जी, कहाँ गेलियै? हाय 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 हाय, साली जी। गोर लागै बस। छी। बस बस बस, एकदम। हमर छोटकी बहिन केहन छै? हम ठीक छी। कहाँ रहि गेलै कतौ दुनू परानी? देख, की कहै छै जीजाजी। तोहर जीजाजी ना। की कहू अहाँके बहिन, जखने मोटरसाइकिल पर बैसैया, मार्केट के जखने देखै छै शोर शराबा कि तुरंत हुलमुल हुलमुल। आब कहै छै हमरा ब्यूटी पार्लर लऽ चलू, एतऽ लऽ चलू, ओतऽ लऽ चलू। हम कहलियै देखक, आब ई हमरा फसेलक फेरामे। कनि हटू, कनि घसका। आउ ने, बैठू ने। हँ। जीजाजी। अच्छा, चलू। कहलियौ, नीक जकाँ रहै छै ने? हम बड़ नीक छै दीदी, बैठ ना। साली जी। हाँ। कहाँ छथिन ये सारू? अपने जे छै से घर दुहारि सब ओहने सारू छै? रहै पूना में। ओ सारू रहै या पूना अकेले बजबै छै झुनझुना भूल जाइ छथिन की करिए कान निकल के सारू से आ कहे कि सारू कहाँ रहै छथिन नहि पहिले छलखिन दिल्ली मे ने कहलखिन कंपनी जे छै से आब बदलत आब कहाँ गेलै दोबारा कतऽ गेलै नहि गेलै पानी पिउ ना साली जी कहलहुँ कि जे छै कि नहि छै बना के रखने छी उ चीज नहि दोसर चीज छै कि नहि छै कथी मर्द छियै जाके अनिए ग जी भाई जी पुछियो ने बहिन से छै कि नहि छै हम कथी पुछिए ई सब बात प्रश्न छै कि नहि छै नहीं जीजा के बात समझली बनाओ आहो कि ना नहीं छै अगर अहाँ देबै तऽ जोड़ा कहूँ भऽ जेतै बुझ घोड़ा के जोड़ा गढ़ल्ली हमर घर वाला छौ पानी पियो तऽ कथी होतै एक रात हमही बना लेब अपन तऽ कथी भऽ गेलै आँय कहलियो की और सब बता और सब केना की हो ठीक छै ठीक छै ठीक ठाक रहै छै ने हाँ साली जी हाँ जी जी कहलहुँ कि जे और सब परिवार में नजर नहि अबै छथिन मतलब की केना छै एखन तऽ सब आदमी इकट्ठे छियै ने हाँ इकट्ठे छियै लेकिन बुढ़वा सब बथानिया पर रहै छै ओ तऽ हुनको सबसँ मिलबाक चाही कियाकि हमसब तऽ कुटुम्ब भेलियै एलियै हम तऽ नहि, परिवार बुढ़वा के हमरा मे रहै छै बाद आ बाकी दियादनी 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 अलगे रहै छै दियादनी सब तऽ एके ठाम रहै छलै नहि ने नहि आब अलगे बना उना के खाइ छै हमरा साथे नहि रहै छै रात नहि अलग तऽ ये तऽ अहाँके दियादनी के मतलब दूगो कि तीन गो क्या गो छै ओकरा धिया पुता एके गो छै ओ एके गो आइ गे लड़का दाइ अलग छै तऽ पाहुन पैसा उसा भेजे हो कि नहि अरे हाँ दीदी तोहर पाहुन हमरा नहि मानता लेकिन हम एगो बात कहू कथी इकट्ठे रहबाक चाही जते परिवार मिल के रहब ओते बढ़िया छै तू जा अपन वाला नहि सोचू कि सबके लऽ के चलै छी अखनो हमर सबके सात भाय छियै आ सातू भाय इकट्ठा छियै परिवार में जे इकट्ठा मिलजुल के रहनाइ आ उ अकेला में दुनू गे में दाइ अंतर हमर छै घर वाला बहुते भोला छथिन सब परिवार मिलजुल के सब सम्मिलित समान के परिवार रहै है सब सम्मिलित केओ। ए मौचा ए बौआ, मौचा की गोल हाल? लगै छिया बढ़िया ने हां बढ़िया छी पढ़ै छक लिखै छक हां बड़ा एम्हर आउ ने एम्हर आउ ने ए, बच्चा छै धिया पुता छै अरे धिया पुता तऽ भगवान के रूप होइ छै छोटा बच्चा और सब बौआ बढ़िया ने बढ़िया मौचा ठीक छै ने ओ मौची गोल लगे छी गंजी पहिर ले मुँह कान केहन लागे है कथी ला पजिए अरे क्या करोगी घर में है ना एम्हर कोई आ तऽ उधर बौआ थोड़ी है एम्हर आ आ एम्हर आ एम्हर आ। और पहुँच गेल गेल हम ना अच्छा गोर लगै छियो ओ कोन देखो तो पहिले हैं के जीजा हमर मौचा नहीं हेतै हमर मौसा नहीं हो तो तोहर माय के सिया नहीं हो चाहे तोहर माय के बहिनो नहीं हो जे मौसा कह गेल लगा भाव कि हम हमर जीजा हमर पर पावन हमर कर कुटुम हम रहबै चुपचाप साइड में बैठा कि हम मुर्गा खिया देते तो गेल सटिया जाउ ने तऽ जाउ ने कॉफी के कचहरी बगल एने आ ना गए एते दिन पर आलियो कोनो खातरदारी नहीं करै छी ना जीजा के ना दीदी के अरे बस बस साली जी हाँ जीजाजी आ ना सुनू बैठ ने। ना की कहाँ बिजी रहै छी अहाँ ले जाइ छी नाश्ता लगावे ला तब तक तखन से जे सुखले सुखले झूठे के नाश्ता नाश्ता अरे ना चिकन आ चूरा कनी लकावे छी कुमारि में एकदम रहै छलहुँ हँ इम्हर दू बार दू मिनट रुकू ने अरे अहाँ तऽ सब दिन ले छी बेचारी क्षण भरि ले छै हूँ? अरे याद कर जहिया कुमार छल हे अच्छा आ सैया से पहिले हमार छल हे साली जी हम तो अखनो अहीं के छी की? खाली अहीं दीदी से डराइ छी तोरी बहिन अहाँके बहिन तकैये गए दाइ जीजा के प्रणाम कइल जाय भर पाजा के नहीं पकड़ल जाय है अखुनका प्रणाम एकरे कहै छै की हाँ, इधर इधर आओ अहाँ हमरा लग बैठू हमरा जते पजियावे के पजिया लेकिन हमरा बहिन से हट के रहू बुझक ई मौगी कते सकी छै कि कनि टच नहि करऽ दै छै शक नहीं करबै हमर घर वाला एते सुंदर जे है ये कोनो आन छै कहै छै साली आधा घरवाली रुकू ने देखो दियौ ने की केना भऽ रहल छै ये साली जी ये किम्हर जाके घुसि गेलियै ये बियाह दुआरे कहै छलै ये एगो बात कहू अहाँ बस नाश्ता दियादनी के निकालि नहि रहल देखलियै छियै ये कहलकै अलग भऽ गेलै तऽ होतै कतौ बौआ छै कतबो अलग भऽ गेलै अपना सब भेंट करबै की कहतै सर कुटुम्ब एलै आ केहन पेड़ छै जे भेंट घाट नहि केलकै आउ देखै छियै जे छै जीजाजी ए ए रुकू रुकू सुनो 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 आ साली जी, 2 मिनट आबै छी आबै छी आबै छी और बौआ कहलियो मम्मी के नहि देखलियो मम्मी कहाँ रहै छ बता आन बेर अबै छलियन तऽ भेंटो घाट होइ छलै तोरा मम्मी सँ बतानी पले मोचाओ ओते बर्तन धोए चाची सब मेल जोल नहि रहै छौ की बतैया तोरा मोचा हैं? नहीं देखला की भेलै की कहिया हँ अखन मुर्गा बनबै छलै ने हूँ। आ हम जे मंगलियै से हमरा नहि देलक मारलक जाउ ने अहाँ बहिन लग बैसू ने अबै छी कनि 2 मिनट आबै छी मुर्गा मंगलक नहि देलकौ नहि मारलक अखन जे तोला जे मिले लए एलिया तू कोला में बैठा लेलक हाँ। हमरा घीच के एने चाची लग गेलै कान में माटि देलक कच के कोई हमर चल कुटुम्ब है तू किया एला बगला कि नहि बगला तऽ आ हमरा मायके एकाएक अलग कऽ देलकै, कहलकै कि अब भी ने के आब। आ सब दिन चले चमलीते आइ बोलो में बल चुंदल सब गोटा चलिए एकाएक अखन मुर्गा बनल के जीजाजी, अरे की बात, की बच्चा के बात पर ध्यान छी? नहि, बाबा, अहाँ पढ़ू ने, अहाँ पढ़ू। उएह कहै छलै हन, कहलकै कि चाची बड़ मोनैया हमरा, चाची बड़ मान सम्मान आब करैया। बैसू ना। कहलहुँ साली जी, आ बैसू ने जीजाजी, कनि हम नाश्ता। 2 मिनट अहाँके ससुर से भेंट कर दू, कनि दियादनी से अरे हम कनि भेंट अबै घाट छी। होइत रहतै, पहिले नाश्ता करू। नहि नहि, नाश्ता तऽ हेबे करतै, नहि बुझलियै? कनि हम कहलियै ना, हमर बहिन एते प्रेम पहिले नाश्ता करू। बाप रे बा, खाली मुर्गा के टंगरी निकालने छियै साली जी। तो और नहीं तो की जीजाजी, कते मानधन होय के चाही? अरे ई मुर्गा के जे टंगरी खेबै तऽ ई गर्मी कहाँ जेतै? हुआ दीदी बगल में बैसल छै। तब तक दीदी के खुआउ ने, हम 1 मिनट एलहुँ कनि। हाँ, 1 मिनट, बस 1 मिनट। देखी, बैठू ने। खाय से पहिले। अरे दुनू बहिन बतियाउ ने। खाय से पहिले। नहि नहि, बस बस 1 मिनट, हम एलहुँ। अल्लाह। बैठ जा। ये बौआ, तोहर मम्मी कहाँ छौ? बथानी पर। चलो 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 चलो। हक ना। बाप रे, सुन कऽ लेकिन बड़ा अथी लगले। तोहर पप्पा रहै छलो ई समय में, बड़ा हमरा से जे छै से मेल जोल। कहाँ रहै छौ पप्पा एखन? पप्पा लो एखन ओतऽ हरियाणा में। हरियाणा में? फैक्ट्री। काम काज नहि लगलो हन? नहि, फैक्ट्री बंद भऽ ए गेलै। हे हे हे, देखियो देखियो, अपने सब एतऽ छियै बैसल। गोर लगै छी बाबूजी। नीके रह बौआ, नीके रह। उठू उठू, भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै, उठू उठू। अरे एलियै आंगन में, सब स्थिति सब देखलहुँ। देखियौ। हाँ, नहि नहि नहि, हम ठीक छी। नहि नहि, ठीक छै ठीक छै। सुनू ने, अरे हम सब छियै लोक मिल्लू आदमी। 7 भाई हम छियै आ सातो भाई के चूल्ही अखनो एक जगह जरै छै और हम सब पूरा सम्मिलित परिवार छी। लेकिन एतऽ अयलाके बाद देखलहुँ अहाँ दुइए गो दियादनी छी आ ओहो दुनू दियादनी अलग। बड़ा सुनि कऽ दुखी भेल। बौआसँ सभटा बात पुछलहुँ, तब कहलहुँ नहि नहि, बिना भेंट केने जे छै से नहि जाय। देखियौ, अपने तऽ सब जियै छै आ सबके लऽ कऽ जे जीबै छै उएह महान व्यक्ति होइ छै। की बात भेलै? अहें कहियो, हमर एहिमे कोनो गलती नहि छै। हम बड़ दियादनी छियै, बाहर भीतरके काम काज कऽ कानिए दै छियै, घरे रहै छी तऽ अपन घरके खाना पीना बनबै छियै। हमर घरवला बाहर चलि गेलै, ओतऽ हुनका काम काज नहि लगै छै। आ हमर दियोर जी तऽ नीक कम्पनीमे काम काज करै छै, बढ़िआँ कमाइ छै। आइ जाके माँस मछली लेलकै, ओही सबके जनमबाइ छथि, लेलकै मुर्गाके माँस लेलकै हन। आब हमरा कहै छै कि अहाँ अलगे खाउ, आइ से हम अलग रहू, हम अलग आ यहाँ अलग। अहें कहियो हमरा हाथमे एको गो पैसा बुझि गेलियै बात की, यानी कि अहाँके घर वाला के एखन कमैनी खटैनी नहि यऽ, ताहि दुआरे अहाँके छँटि कऽ चलैया, उएह ने? हाँ बौआ, उएह बात। देखियौ, अपना टाके ठोपनी भर के बच्चा कोनो चीज ला जाए तऽ सोझे मारि कऽ दूर अच्छा होइ अच्छा छै। घबराउ नहि, घबराउ नहि। देखियौ, ई सब जे छै से कनि नादानी छै, नहि बुझलियै? केकरो जे कनि धनवित्त भऽ जाइ छै ने तऽ ओकरामे घमण्डता भऽ जाइ छै। उएह हमरा सारिके भऽ गेलै हन। कोनो बात नहि, सारू हमर कमाए लगलै 2 गो रुपैआ तऽ सारिमे बदलाव आबि गेलै। लेकिन हम समझाबै छियै, कोनो एहन नहि बात हेतै। आबऽ बाबू, आबू आबू, कोनो एहन बात नहि हेतै। अरे जते सब गोटे अहाँसँ मिल कऽ रहब ओते बढ़िआँ ने। देखू, हम तऽ सर कुटुम्ब छी, एलहुँ हन आ 1 घंटाके बाद चलि जायब, हमरा कोनो एतऽ रहऽके यऽ। लेकिन सब आदमी अहाँ सब एक जगह रहब, हँसब बजब तऽ हमरो नीक लगत ने। आब अहाँ मुँह फुला कऽ ओम्हर छी, ओ ओम्हर छिटपुट छै, अङ्गना खाली ढन ढन कऽ रहल छै, बढ़िआँ बात नहि, ताहि दुआरे। बड हमरा मानै हमर घरवाला। खेलाड़ के कहाँ गेलहुँ ये साली जी? जीजाजी। आउ आउ, उठू, कनि बैसऽ दिअ। उठियौ दुनू बहिन, उठलू अहूँ जे छै बाबू, बैसू बैसू, आबू आबू, इम्हर आउ आउ, बैसू। अरे एक आबा दादा। अब कैला एकरा? अहाँके आश्चर्य लागैत हैत ने कि अहाँके एंटी पार्टीके हम किया लऽ कऽ एलियै? किया लऽ कऽ एलियै? जेकरा जेकरा से अहाँके लड़ाई यऽ, जे दियादनीसँ। अच्छा ई कहियौ कि ई अहाँके साली जी ई के भेला? ससुर। ससुर भेलखिन। नैहरमे जेनाहिते अहाँके बाबूजी, अहाँके बाबूजी छथिन, जेनाहिते हुनका अहाँ आदर मान सत्कार करै छियै, तेनाहिते सासुरमे ससुरो मत ससुरो जे छै से पितेके समान भेलै आ साउस माताके समान, बुझलियै? हिनको भी आदर सत्कार करबाक चाही। अगर ई ससुर नहि खुश रहता, साउस नहि खुश रहतै, दियादनी नहि खुश रहतै, भैंसुर नहि खुश रहतै, दियोर नहि खुश रहतै, तऽ फेर की फायदा? इंसान अकेले तऽ सब जियै छै आ 10 गो के लऽ कऽ साली जी जियै छै, उएह बड़का बात। हम ओहो दिन देखने छी, आइसँ नहि अबै छी अहाँ ओतऽ, ओहो दिन देखने छी कि अहाँके से यानी हमर सारूके काम काज नहि लागल रहै आ हिनके घरवला ओहि समय घर चलबै छलै। आइ बेचारी लसरि गेलै हन, घरवला नहि कमाइ खटाइ छै, तऽ आब हिनका जे अहाँ अलग कऽ देलियै तऽ ई बात उचित तऽ नहि यऽ। अच्छा एक बात कहू साली जी, साली जी गौरसँ सुनब। देखो, हमरा पर तामस पीत नहि करब, हम अहाँके दियाद नहि भेलहुँ, हम सर कुटुम्ब भेलहुँ। हम एलहुँ हन एक घंटा लए चलि जायब हम अहाँ सबके लड़ाइ झगड़ामे भाय हम नहि छी ई कहू कि अखन हम ई मुर्गाके टङ्गरी खेबै एतऽ मानि लिअ मुर्गाके टङ्गरी हम एतऽ खेबै आ ई सब आदमी मुँह देखते नीक लगतै सबसँ पहिले मुर्गाके टांग पर तऽ अधिकार छै ससुर जी के अहाँके कियाकि घरके गार्जियन छथिन आँय? आ ई धिया पुता छै छोट धिया पुता एकरा कोन ई की जान गेलै आगि कतऽ छै आ पानि कतऽ छै चाची चाची बड़की मम्मी अहाँके करैया अहाँ पास अबैया आओर अहाँ एकरा साथ अपमानजनक बात करै छियै नीक लगैया साली जी हम हम जे छै से ई कदापि कखनो नहि खायब अहाँ ओतुका भोजन नहि करब हम आ हम ई तखने भोजन करब नहि हमरासँ रिश्ता राखऽके यऽ अगर हमरा अहाँ जीजाजी मानै छी बड़ जीजाजी अगर गार्जियन मानै छी तऽ हम तखने खुश हैब जखन अहाँ दियादनीसँ गला लगेबै बच्चासँ गला लगेबै ससुरके आ हम सब मिलि कऽ ई भोजन करबै दाइ जीजाजी सही कहै छथिन अरे बड़ दियादनी छथिन हुनका मान सम्मान करहो आँय ओकर घरवलाके काम काज नहि लगै छै ताहि दुआरे ने बेचारी लाचार छै आँय अभी बुरा समयमे तू नहि सपोर्ट करबू तऽ के सपोर्ट करतै आ ससुरके देखऽ तऽ बकर बकर बेचारा मुँह तकै है आँय? करू अरे करू तऽ बड़ जेठके साथ गलत व्यवहार नहि कयल जाइ है आ अपन जातके देखऽ बच्चा केना मुँह ताकै है अच्छा चलू भऽ गेलै भऽ गेलै अरे हमर साली के हम नहि चिन्है छियै बहुत समझदार हमर साली जी छै ए साली जी तू बनबू घर वाली जी आओ आओ गला लागि जाओ दुनू दियादनी ए बले बले ताली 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 हमर में चाची मिल गेलै कते ताली नीक लगै छै दुनू बहिन बहिन जकाँ रहब दू दियादनी दुनू बहिने जकाँ रहै छै बुझक जे ई बड़की जे छै से बहिन या अहाँ छोटकी छी आ दुनू आदमी मिल कऽ रहू एकरो कनि गला लगा लियौ ई बच्चाके कते अपमानजनक बुझेलै आ केना मौसा मौसा कऽ कऽ सभटा बात कहलक बौआ खुश छह ने हाँ मजा आइ से इकट्ठे चूल्हा जरतै एक दियादनी बर्तन मजतै तऽ एगो खाना बना लेतै एगो खाना बनेतै तऽ एगो किछु कऽ लेतै मिलजुल कऽ सब आदमी काम करऽ आब जे छै ई मुर्गा मसल्लम तेरा खाएगा बलम नाम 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 हमहूँ खेबै नाम नाम खुएबै नहि खुएबै नहि अपना हाथे से हाथे से जियो हे साली जी ए, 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 आय हाय। मजा देखै छियै अहाँ साड़ी में बहुते कमाल लागै छी रे छोरा रे आय इमहर आ। जब दू गो जब दू गो बात करते तऽ बच्चा के नहीं सुनबाक चाही कात में जो कात में मोच के- गाली पर जाइ छिया जा हाँ। मोच के पम्ही एलै ने आ देखै छै मौसा के आ मौसी के दर्शक बंधु देख लेलिए गांव घर में अक्सर होइत रहै छै अगर एक भाय के या एगो दियादनी के अगर पैसा कौड़ी भऽ गेल आ दोसर लचरल रहत तऽ तुरंत ओकरा अलग कऽ दै छै तुरंत चूल्हा अलग कऽ लै छै लेकिन एना नहि हेबाक चाही कखनो भी जे परिवार के सम्मिलित परिवार छै ओकर जे आनन्द छै ओ अकेलामे कखनो नहि छै ताहि दुआरे पूरा परिवार मिलजुलि कऽ अहाँ सब एक जगह भोजन भात बनाउ एक जगह प्रेम व्यवहार बना कऽ रखू जखने अहाँ मिलजुलि कऽ रहबै तऽ एक अलग शक्ति हैत आओर बिखरि जेबै तऽ कोइ भी अहाँके ऊपरमे चढ़ाइ कऽ देत हर आदमी अहाँके मजाक उड़ायत ताहि दुआरे जे गलती ई सब केलखिन ओहन गलती अपने सब कखनो नहि करब मिलजुलि कऽ परिवार चलाउ।